अखनी तलिक आयल छै कोइ भात लए कऽ बादमे लोक के तऽ आदमिए नहि बुझै छै एकरा आरके कते ने गाममे जेना काम छै एते कला भेलै हमरा 2 घंटा भए गेलै मशीन चलेला अखनी तलिक कतऽ था पता छ आवा दही ना हमहूँ छोड़ि छाड़ि देबै आ चलि जाइत रहब। अरे अरे रामलाल, ओना कतऽ जाइ छी? एना तू एक भोर जाइए, एक नहि बचल। नहि, कानमे तेल लऽ कऽ सुतल रहियै, कानमे तेल लए लेने रहियै आ सुतल रहियै। खेत कभी पड़तै। अरे तऽ तोरा खाइयो लए ने जाय पड़ै छ। तोरा आरके घरमे सुतल रह सिरक तरमे, बुझली ने? सुतल रही और घरमे काम नहि छै ने, तो ओतबे रहै छियै, सुतल छै घरमे सिरक तरमे। कते बजे छै से देखै छी? घड़ीमे टाइम बुझै छी? अरे देखती, घर चलि जेती तऽ आब पचै छलै, खाय अयती। आ मशीन बंद भए जेतै तऽ तोही देबी काम, तोही पर देबी तऽ खोल देखी तऽ दौड़ कऽ खाय अयती। तोहर तऽ माय हमरा कुछो लीला फरक नहि बुझै छै, बुझली ने? सब तोहर लीला सब छै। तोरो बुद्धि देख कऽ हमरा कुछो न फुरैया। दौड़ कऽ खाय नहि आबै छै? घरमे एकेटा काम रहै छै, हँ? एतऽ एतऽ कामो करबै, दौड़ कऽ खाइयो लए जेबै आ तब फेर जेबै। हमर जान नहि छी की? चल, घरेमे खैहे। आज लके रहतै मशीन, लके रहतै। ई मशीन के देलको? कोन मिस्त्री बैठेलको, गड़ेलको? उतना का पानि दै छौ, हँ? एक भोर एलियै, एकोटा कोला नहि पटल छौ। चल तऽ देखा दै छौ। चल तऽ। एकोटा नहि पटल छै। कतऽ पटेली है? एक रत्ती के पानि दै छै। देखी रहो, के कही मिस्त्री एहन बैठा देलको तोरा? तऽ की करतै? साँझ पोखरि के पानि देता, तोड़ देने छै ने ई। आ तोरा जे तोड़ मांगलियो बुनैत काल, उ लोग जे उखाड़तै तखनी तोहर चलती देखबो। देखै छी केहन तोड़ जनमल छै? मुलका जनमल छै एकरा। अपना में देखी। तोड़ नहि देलकै। केहन जनमल छै देखै छी? उपछा पड़ै छै सबमे, कनि कला उपज दै ने ओहि सबमे। अरे तखनी साँझे कोला पटल छौ, 4-5 बजे भोर में एलही। मुँह लऽ कऽ कहै मे तऽ खबै छु, बुझली ने? ओहिना अंगना के लोग सबके ओहिना खाली गपटा बड़का बड़का रहै छै। हे देख। पता ने करऽ पड़ै छै ने काम। जितना पानि नहि दै ततना उपज के दिअ पड़ै छै। ऊँच छै तऽ ओहिपर नहि चढ़ै छै। धए दै कनिए कऽ, उपैच उपैच। अंगनामे लोग बैठल रहै छै रे, हँ? भनसा भात अंगना घर कने रहै छै रे? गोचर मटर लार गोबर करसी पाथ कने होइ छै? जोने भूख लगलै ने। अरे जाइ छौ, पठा देबो। एक भोर गेला 4 बजे से, आधा कोला पटेलो, अखने आधा कोला बाकी। जतनी पानि देतै मशीन, मशीन में की करबै? ढुकि कऽ बहुते पानि देबा। कोन मिस्त्री का आनि कऽ मशीन बैठेला, हेतनी का पानि दै छै? छोड़ि देबो हम, भागि नहि गेलियो तऽ फाड़ि कऽ दिअ कहने रहियो। तै ओहि ऊँचका सबमे पानि नहि चढ़ै छै। दही रस से दही गहूँम सीज जेतै। हम जाइ छौ, कनिया दिया भात पठा देबो। जो ना, भूख लगलै गे म्या। दौड़ कऽ तू खा आयल रहती। जाइ छौ, हम पठा देबो, बुझली? जो। कनिया के सबटा कपार से हमरे परिवार में भए गेल हँ। देखी ने कते बजै छै। काका गो, तोहर जल खैलो गो? चलो। हमरा देखी ने, अखनी तनिक हमर माय आयल छलैया, कहै जे कि कते पटलौ। कहता एहिना ने चलते काम। देखो ने, आलू कहिया कतन से पटबै लए छै। आलू पटबै वाला बौआ भए गेलो। देखी तऽ हमर केहन हरियर छै। तू तऽ समय पर पानि देलह, देखा तऽ केहन लाह लाह करै छै। पटबै वाला भए गेलो। हमरा अंगना के लोग के काका हमर माय तऽ ताहिमे आओर बुझलक ई खाली जो खेत जो खेत जो आ एलै छुछे हाथ देह डोले न कथी ले एक रति नस्तो टा कुछो न नहि एतै एगो के छै नस जेना लगै छै आब हमरे अंगना से रह की काका हँ बहुरिया हियाँ आबै छै देखै छियै। खाना लऽ कऽ आबै छै वएह छै ने हँ वएह छै। आ जाइ छियै हम उठना जाइ छियै पहिने नहा लै छियै काका तब खा लेबै हँ जाउ नहा लिअ। एहि सब देखैत रहियै कनि कोदार आ छिपा हँ हम देखै छियै जाउ आइ तोरा हम आइ या ने तू आइ खेबे ने कर भूख लागल हेतै आइ हँ भूख लागल हेतै की करियै हमहूँ तऽ भनसे भात करतियै ने की भेलियै अयलियै भात लाबि देली आ हे पानिओ लाबि देली जा मर ओना जाइ छै रुसि कऽ रुसि गेलै की करू की भेल आँय खायल छी आब खाना खेबै अया लिअ ने भात लाबि देली पानि लाबि देली साबुनो लाबि देली की भेल अहाँके रुसल छियै यै माइयो घरमे बाजलै बहुते अहूँ बाजै छियै कहाँ बाजै छियै की भेल बाजू नहि भात लाबि जखन नहा लिअ तऽ भात खा लिअ ओकर बाद किछो करब लिअ ने जाउ ने साबुन नहा लेब आलूमे पानि पटेलियै गहूँममे पटेलियै खाइ गेल हेबै ई पोल्ट्री सब कतऽ सिखलियै ई कहै छै कतऽ सिखलियै ये घरमे काम धंधा केलियै खाना पकेलियै तब एली लए कऽ आब एलियै लए कऽ तऽ बुढ़िया एने से गेल ओहो 10टा बात कहलकै अहूँ 10टा बात कहियौ ने जाउ नहा ले हमरा आरके छै ने अथी कथी हमरा आरके पेट देने छै ने भगवान हम तऽ खेलहुँ नहि छी अहीं खातिर अहीं लए पहिला काटि कऽ लाबि देलियै कहलियै पहिला ओ खा लेतै ओकर बाद जेबै तब खेबै हम घर जाउ ने नहि ऋषि आउ ने जाउ ने नहा लेब एकटा बात कहि दै छियौ हम जे छै से एरे गेरे लोग नहि छी की नहा लिअ ने अखनी नहा लिअ खा लिअ आब जते गारि पड़ैके मन हैत बादमे पड़ब खेलाके बादमे तब कनि मन फ्रेश भए जेतै अहाँके लोग के काला जल के आबै छलै से ओकरे दिसन टक टक ताकै छली जे कखनी हमरो एक दिन खेबै बाप रे ये नहि ये बाबू पूजा जाउ ने जाउ हमर दूल्हा कते सुन्दर छै जाउ जाउ नहा। बहुत सुन्दर छियै पेट में कुछो ना सुन्दर खोज अच्छा तऽ लाइव देली कहै छी कते अहाँ बाजू कहियो तऽ लाइव देली खा लियौ ने ओकर बाद अहाँ जते हमरा गारि पड़बै आइ पड़ि अहाँ पड़िए टा लेब गारि आ तब 10टा बातो कहै मला तऽ ओहो कहि देब चल नहा लिअ। खाली हाली नहा आदमी लिअ सब बुझली ना ओहिना में गैस्ट्रिक बीमारी होइ छै लोग भूखल रहै छै ने ओहिना में पहिले नहा लिअ रे मन कनि हल्लुक कए लिअ ओकर बाद हमरा गारि पड़त आइ दोसर गोरे आयल रहितियै भात लए कऽ तऽ हम फेक नहि दैतियै फेर कऽ नहा लिअ लगा लिअ साबुन ये साबुन ले लिअ एक तऽ मशीन बिगड़ै छै 4 बेर के ओकरा कल चलबऽ पड़ै छै माटि छाँटऽ पड़ै छै आ तब खेत में दौड़ कऽ जाय पड़ै छै तब उपछऽ पड़ै छै पहिले नहा लिअ मन ठंडा करू तब बाजब अये साबुन दे। गिलास लेबै ने पानि तऽ यहाँ यहाँ पानि पीबै ने बाल्टीन दिए बाल्टीन गिलास नहि छौ छै गिलासो छै अये लिअ साबुन लिअ दिए अये लिअ साबुन हमरे नहेलिए से मन कते ठंडा लगी आनंद लगै छै आखिर तऽ पटियाइए गेलै हम कहैत रहियै आइ हमरा बड़ 10टा गारि पड़तै लेकिन पड़लकै नहि दूल्हा होना चाही तऽ एहन होना चाही पानि धरलाके बाद ठंडा गेलै मुँह 5 किलो कट्ठा देबै अबरी भी पटा कऽ अपन गहूम उगलिया हँ कते बढ़िया गहूम छै आलू के पटवा पड़तै आलू एकदम झाड़ रहै छै हे अगल गाँव गाँव से नीक अहाँके बाद एम लगबै कते हँ तऽ हम फेर काल्हि से सबेर करे भात लेने आयब की भात सबेर करे ने नहि तब तऽ हम कखनो नहि हरदम खेतिए करबै आ नाश्तामे खुदी के रोटी आ चटनी लेने आयब बैगन आह, वाह रे वाह ओ तऽ हम हमर दूल्हा कते नीक काल्हि से हम तऽ नाश्तो लेने अयबै पहिला तब भात आब बेगरिया बौआ आर स्कूल गेल या हँ सब चीज पठा देली खाना ताना पका कऽ तब अपना तऽ खेतिए गृहस्थी करले धिया पुता के पढ़े अहाँके छुट्टी छियै। हमर जो कहबै सही छुट्टी छी। हाँ। बकलेल बुझी। जा घर वाला छियै तऽ घर वाला के बात नहि मानबै, सास ससुर के बात नहि मानलियै तऽ हम की करबै घर में रहि कऽ? हमर नीक बेजा की कहै छै सेहो बुझबी की खाली हँ हँ? अहाँ नीके कहब, दूल्हा छियै तऽ नीके हर एकटा कहबै कि अधला थोड़ी कहबै। पीठी रगड़ि दे। ना, लोक देखतै की कहतै? कहै से बात में कोइ नहि नहि। ना ना रगड़ि दै छी। नहि। लिअ, नहि रगड़बै। अखनी हमरा सामान देना ये भगवान। अरे हे दरभंगा लिए। हाँ। बाबरी ने हेलू के कहीं दुने से नहीं हेलू के। हाँ। रात में हमरा जाड़ो मुंह कर रहल की। हाँ। ए की कहबै, एकटा बात कहू यार। ये ई ना सुनबे ने करता, हम कहबै तऽ। ये मरचाइ ना जितने। हम तऽ एकटा बात सुनला कहै मरचाइ लाबै, अपने ने मरचाइए खेती। कथी? मरचाइ ओरिया गेल छै तऽ नहि लाबलियै। साग रखू ने, ई साग मोल चलिया नीचा मे ये। ओए थोड़े तऽ थाले पानि में जेबी। इएह लिए मन हल्लुक होइ छै, थाल मे जेबे करै। ये एकटा बात कहू? हाँ। बड़ जोर मन खराब लागल यऽ हमरा काम धंधा छोड़िते छोड़िते। कथी भेल? की कहब, पेटे दुखाइया। पेट दुखाइ? चलू ना, एतनी तऽ पटबल ये पटेल बालू दलुआ अपने गाम दरभंगिए। हाँ। नानमुनका डॉक्टर पर छै, बढ़िया से देखा जाओ। नहीं, दरभंगा नहीं जब पेट झड़ि गेलै 2-4 दिन। अच्छा, जीवन जल पीना नहीं चाहिए। अहाँ नहि रहियै के लाबि दैतियै? छलै एकटा पुड़िया तऽ पीने रहियै। नहीं रिया। और और पीछे नहीं तो। और लाबि देब। कान में साबुन लगले ये? कान में? हाँ। एहि कान में लगल ये? सूरज भगवान का जल चढ़ा दी कनी। हाँ, चढ़ा दियौ ने, बड़ी सुंदर भगवान के चढ़ौने से कहियो ने। अपना आर के बुझी ना। हाँ, कहू ना। अपना आर के भगवान कोनो चीज के कमी देने था? नहीं ये कुछो नहीं। ये है पीता लगल खेत का करे थी। यहाँ पर ई चढ़ारू नहीं। जय सूरज भगवान, सबका निक करिया, सबके बाल बच्चा के निक करिया, हमरो बच्चा का कनिया बढ़िया से पढ़ा दिया। ओम सूर्य नारायण भगवान की जय। ला तो कौन सी भूख लगले बड़ी जोर, ला जल्दी। दियौ ने। हाँ, खा दीजिए बात कर तू जल्दी। देखी को कते ताल लागि गेल छै। चलू ने आड़ि पर खाइ ला ये। बैठ ना। ओहिठिना चलू, सुखल छै। ओए, बैठ ना खेबै। तऽ यौ ओहि से तऽ यौ पेंटी धोइ के ऊपर भिजा देता सुखते। बोर्डिंग करा देलियै, नीक भेलै, बुझलियै ने? बहुते नीक भेलै की। पानि लऽ कहै छी से नहि छलैया। तब ओहि लए कऽ माथा पोछि दियौ ने। वाह। पानि दी? हाँ। यौ ने, एक दियौ, एक दियौ। तू लौटा अहाँ ने खेने छी, खेल लिअ। नहि नहि, अहाँ खाउ, हम नहि खेबै। हमरा एखन खाइके मन नहि। अहाँ भरि पेट खा लिअ, ओकर बाद फेर। अल्लाह। हम देख। अने उपाय यार राजो, यार राजो। राखबै? हाँ। यो पानि के कर दियो। कथी नहीं कर लिया? कथी? दाल। नहि केलियै आइ दालि, साग पकेने ये, तरकारी आ भात। बौआ सब इएह खा के गेलै। चलो। आँय? की भेल ये? अनूने छै सब। अनूने छै। आब हम कहाँ देखलियै? नून तऽ देने रहियै, कनिये कनि शायद देने हेबै। बात बनि जाइ छै तऽ लोग नून मरचाइ लए लै छै, एकरा तऽ कोनो बिसरि गेलियै लाबे ला। हमर हमर एलै बुढ़िया कते गारि पड़े लागल कि सब चीज बिसरि गेलियै। हमर हमर लेलियै भात आ चलि एलियै। बुढ़ियो तऽ तैने रे बिना रोटी खेबै, गहूम जाबै मिल कऽ पीसऽ कऽ रोटी पका दे। हमर जे छै पूरे पटेना आबै छै। ये हमरा पूरी आ बगिया खाय ला मन लगै छै। ये दुनू गोरा रहबै बनेबै तब ने, दुनू गोरा रहबै मिल कऽ आ बना लेबै, हेतै ने? बुढ़िया बना देतै कि नहि बना देतै? बुढ़ियोके कहबै। पलार पसार में कुर्ती रमेशान में अथी आदि आदि किन नहीं आप और बने अपना आर के तब कोची में लाजबे। पानि गिरा देलियै। एक बेर कियारी देखाबियो, देखबे खेत में पानि। बाबा। पानि कब तनी कटले। आबै। हर नशा पर सबके असर। पैसा वाला आदमी के जे हम बड़का पैसा वाला छियै, उपजा के नहि देबै तऽ बाप के हुड़िया खेता। ताहि दुआरे किसान सबके के गार्जियन, किसान सबके मालिक। हम ही कमा के दै छियै तार सारे राजा राजाटा और सियाल इंजीनियर डॉक्टर सब भात खाइ छै, रोटी खाइ छै। ताहि दुआरे किसान का अगाड़ी में सबका सर झुकाबऽ पड़तै, सबका। किसान किसान सबके पेट पालै छै, ताहि दुआरे किसान के अगाड़ी में सब झुकब। लोग हंसैत रहै छै, ई गृहस्थी करै छै। गृहस्थी धन गिरहत जे ई 5 कर दाना सबके मुंह में जाइए। धन गिरहत, धन किसान। आ तै किसान का सब वर्ग के लोग, सरकार, कर्मचारी, पुलिस इत्यादि जते भी लोग छै, किसान के काम अगाड़ी ने कथे काल यार। ए मूर्ख आदमी, अरे धन मूर्ख आदमी या धन किसान जे तोहर गुजर जाइ छौ। ताकत छो तऽ पैसा खा के जाती ना। किसान का सब बड़ा अग्र स्थान पर कुर्सी देना चाहिए आ किसान का अपना साँझमे कनि कुट्टी डालि लेने आयब आ कनि आदि। लो, ये पानि पी। पा, धो ली। और कनि देबै? पानि देबै? किसान सबके पालि लै छै, किसान के कोई नहि पालऽ सकै छै कि नहीं? हाँ, बात तऽ सही कहली। किसान के पालऽ सकैए? जा। हम जायब। आबै छियै हम, जा, चलि आबै छियै हम। हम जल्दी आयब की? ठीक छै, ठीक छै, जा। बाजार जाइ छी, हाँ। जल्दी आयब। जा। आब रामलाल सबके पटा काल हूँ पटा का, तकर बाद हे साबुन छूटल, ये साबुन न निकाल, साबुन और न लाइए जे देखो। लेने आबै छी, एतिये तऽ नहि हेतियै। नहीं नहीं, जा नहीं, जा जा, हम देखना आबै छियै। हेतै।